याद में हम पीबौ सिगरेट गे, तोरा याद में हम पीबौ सिगरेट गे। जब से भेलौ तोर बियाह छौरी सेट गे, जब से भेलौ तोर बियाह छौरी सेट गे, तोरा याद में हम पीबौ सिगरेट गे, तोरा याद में हम पीबौ सिगरेट गे। हमरा दिल पर करही राज, हमर बात सुने आज, तू जे जेबही ससुरारी त बनबो नशेबाज। केना छी यौ? हाँ भाई, के छै? खाली छी। आय? खाली छी बैठल? हाँ, देखे नहीं छी, अकेले में बैठल छी, सिगरेट पी रहल छी। कनी काम या करब। कोन काम है? बाजा बजबे के छै एक जगह। कहाँ? अरे ढोराई बाबू के आंगन में बाजा बजबे के छै। ढोराई बाबू के आंगन में? हाँ यौ। ओकर बेटी के जे बियाह ओकर है? बेटी के बियाह छै। सुनू ना। हाँ। ओकर बेटी के जे बियाह होय है, हाँ, ओकर बेटी उहे ना हमर लवर है। बाप। ओकरे याद में हम सिगरेट पी रहल छी। ई तऽ दुख भरी बात कहि रहल छी अहाँ। बहुत दुख भरी। हमरा से उ छोरी प्यार करे है कन, ओकर बाप माय जबरदस्ती बुझियो दोसर से बियाह करल। ओकरे याद में हम कोना में आके सिगरेट पिए छी। आ एहन हमर हाल है कन, देखे छी जाइ छी रास्ता में एक्सीडेंट भऽ गेल, कपारो फूटि गेल। ठीक है, तऽ चलब ओकरा अंगना आगे। एकदम हम चलब। ठीक है, हम एगो बक्सा जे छै ने, हाँ, एगो लए के एली, एगो ओतै छै। तऽ एकरा हम लऽ के चलै एकरा छी। लऽ के चलू। अहाँ ओकरा लऽ के हम ओकरा आबी। लऽ के आबै छी। अहाँ पाइयो नहि देबै तऽ चलते, हम फ्री में चलि जायब डीजे बजाबै लए। ठीक छै, चलू चलू। उठा दिअ हमरा माथा पर। आ लिअ। तोरा शादी में डीजे बजेबौगे आ तोरा दूरा पर जहर खा के मरबौगे, तोरा बाप के हम फसेबौगे, तोरा दूरा पर जहर खा के मरबौगे, तोरा शादी में डीजे बजेबौगे। अरे बाप, ये कहाँ गेलियै? की बात छै यौ? कहाँ एलै डीजे यौ? कहाँ गेलियै? अरे सरबा रे, तू एतऽ की करै छ रे? अरे बाप रे। हटा। बाप रे बाप, मैं कहाँ गेल रे? मैं नहीं पता। आय, ये कहाँ गेल रे? ये डीजे आयल ये। कहाँ छै डीजे यौ? आय, ये डीजे, ये डीजे आयल ये। ये कहाँ गेल ये? कहाँ छै यौ डीजे? अरे बाप, ये डीजे आयल ये। डीजे लगाई में आ गई। ये की करिए? ये उठ ये। अरे बाप, ई डीजे के चक्कर में हमरा बहु के दांत टूट गेल। ये तोरा अनर्जाली धेने हौ आय। पूर्वा दिशा से चलल बेटी के बाबू, दुल्हा के लगाना चढ़ावे जी ए जी। पूर्व दिशा से चलल बेटी के बाबू, दुल्हा के लगन चढ़ावे जी ए जी। पूर्व दिशा से चलले बेटी के बाबू, दुल्हा के लगन चढ़ावे जी ए जी। पूर्व दिशा से चलले बेटी के बाबू। आइए। की है? आई गाना पे मजा नहीं आबै है। आई दोसर गाना लगाइयो ने। हाय हाय, दोसरा गाना लगाइयो ने। ये डीजे भाई। हाँ हाँ। दोसरा गाना लगाइयो। दोसर वाला? हाँ। झमकौआ दिल दियो। वाले गइल, दिल वाले गल पियर की फराक वाली, दिल वाले गल पियर की फराक वाली, ओकरे चक्कर में बानी पगलाइल, जहिया से देखली बाबानी ललचाइल, बतियाई बोलेली मजाक वाली, खाली बतियाई बोलेली मजाक वाली, हो दिल वाले गइल, हो दिल वाले गइल, दिल वाले गल पियर की फराक वाली, दिल वाले गल पियर की फराक वाली। गाना चल ओ डीजे वाला भाई। हाँ। अथी वाला गाना लगावा, सुबह सुबह ले शिव का नाम कर दे बंदे ये शुभ काम। नहीं, ये वाला गाना नहीं है। बाबू हो, ये वाला है वाला ना, तोरा लगा में तो ललटेन गे। चुप चुप, पहले भगवान के गाना चालू होता है, बुझला कि नहीं? नहीं सुनू ने, बेटी द्वार पर जावे छै ना, आई हो बारात लेके। के उ दुल्हा वाला के काम है, बुझला कि नहीं? हाँ, तो डीजे के बोलियो ओकर गाना हम क्या उठावे के आई हूँ बारात लेके। हम ओ वाला गाइयो यो डीजे वाला। नहीं, डीजे पहला गाना सुबह सुबह ले शिव का नाम कर दे बंदे ये शुभ काम। लेकिन सुबह थोड़ी तो शाम भ गेलै ना। हाँ तो हाय अहाँ के पाइ देब नहीं हो। बाबू आय ई वाला अहाँके खोलले छोड़ी चुमा के दुकान। देखियो देखियो बाप रे, चुमा के दुकान। आ कथी हमरा बेटा के मारै छी अहाँ तऽ बाते नहि बुझै छी। हाय केहन केहन गाना बजै हो गे? चुमा के दुकान दुआरे डीजे लग बजलियै हन। बौआ रे तोरा कोन पसंद छौ गाना? भाई के लंडिया लंदन से। बे हाँ आयो हमर बजियौ। बेटा के जे पसंद छै से गाना लगाई। ऑपरेटर जी ई की कए रहल छियै? देखै छी तखनी से हम गाना हमरा से गबे नहि रखू रखू, कनी रखू, यहाँ पर रखू। माथा दुखाइ गेल। रखू जल्दी जल्दी बजाओ। ए ऑपरेटर जी बड़ लेट कऽ देलियै अहाँ। अभी हम एम्पलीफायर जे है मशीन हाँ ओतै छै। हाँ अहाँ जब तक एकरा सम्हारू हम आबै छी लेने। ठीक है, अहाँ जाउ ठीक लऽ है के आउ, हम तब तक एकरा खाली ध्यान से सम्हारब। हैया यो हम आबै छी। चिकन गाना जे छै से लगाइयो नहि यौ। हाँ झमकौआ झमकौआ। नीक नीक गीत होय के चाही। एकदम बजतै, अहाँ सब एते रहू, हम बजतै। आ ठीक है ठीक अहाँ है। कतऽ जाइ छियै यौ? हे, हे, हटा हटा। आँय? हैया एहिमे देखियौ ने एहिमे कते नीक छै, एहि दऽ कऽ गाना बाजै छै ने। यहाँ में कलाकार बुझाइ यहाँ में बैठल है। हाँ चाय चाही अहाँ के नाश्ता? नहि यौ तखन से अइले हन ने गाबै तऽ गल्ला सुखल तऽ पानि कहै तो छै पी। पानि दीही ने जल्दी। पानि हैं? दियै? बेटा सब अंदर में बंद है नहीं बजै है। चाय मंगा दै छी नाश्ता। बाबू कऽ के तब गेल। बाबू की है गे? की है? पानि आयल छलऽ के? जल्दी जो ने पुछबी। यौ हाय कहाँ एने सब छै अंदर में घुसि कऽ छै बैठल। के? वही गाना वाला। कहियो ने निकलतै बाहर। सुनू ने निकलू ने चाय और पानी पी लीजो आ तकर बाद अहाँ फेर गाम गल्ला सूखि गेल हेतै। आ कचौड़ी से छानि दीही। हाँ कचौड़ी छानि कऽ रखने छियै ने। तरकारी आ कचौड़ी खा कऽ तब गे तऽ देह में रहतै दम न गे। हे तरकारियो हम बना देने छियै, आलू कोबी आ ओहिमे परोड़ जे छै से छानि कऽ धऽ तू देलियै। तऽ बुझै छ कि खेत में जखने हम काम करे जाइ छी तऽ भरि पेट खा कऽ ताकि देह में हब रहतै, तऽ इहो बेटा सब मुँह से गबै है। अयौ हाँ शायद शरम लागै छै, दोसर जगह आबै छै तऽ लाज लगै छै ने। वएह तऽ आगे टीपे पड़ै है। बटन कहाँ है? देखियौ कहाँ कतौ से नीचा में देखो, नीचा में हेबे हैया ई दुनू आँखि वाला। बाबू ला पानी दहा, प्यास लागल छै। पानी पीबै ये। रानी रानी अरे मंगला, अरे कहाँ चलिए, हम नहीं जाने चलिए। हम कहलियौ ना, मिलबे हमरा। तोरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै छियौ। हम भी तिल तिल मरे चलिए तोरा बिना। तोरा विश्वास नहीं होइ छलो जे हम एबै। अरे हम तो विश्वास खो गेल जे छलियै। तोरा से हम सच्चा प्रेम करै छियौ सच्चा, हम तोरा केना छोड़ि देबो आ दोसर के तोरा केना हम बने देबो। हम भी तो तोरा से उतने प्यार करे छियौ। कथी ला तू एते देर लगैली? के हमरा तऽ कोनो उपाये नहि छलो, कोनो रास्ते नहि छलो। आ की होते रे पता हो, 1 घंटा बची ले चले, बस 1 घंटा आ हमर प्राण चल जेतो रहे, बस ओकरा से हमर जिस्म रहते रहे साथ जान, मगर हमर तू थोड़ी सिर्फ साथ हमर छी रानी, तू सिर्फ हमर छी, हमरा सिवा तोरा कोई और नहीं देख सकयो। तू सिर्फ हमरा लेल बनै छी और केकरो लेल हम तोरा लेल, तू हमरा लेल। हमरा दुनू के जिंदगी में कोई नहीं आ सके, की बुझली? हाँ। केना अयली तू? हम तो डीजे वाला लऽ के, लेकिन ऑपरेटर में लियन बाजा लऽ के। नहीं तो बुझी एबे नहीं करती जो केना केना उपाय लगा के एलियो। आब की करबी बोल ना? की करबै अब? कुछो नहीं करबै अब, सिर्फ तोरा से बियाह करबै, बुझली? तोरा से प्यार करबै, कुछो नहीं। आइ हम तोरा अपना हाथ काट के तो खून से हम तोरा मांग भरबो रानी, हम खून से मांग भरबो। ई की करली तू? कते तोरा दर्द करत तू? कतला तू हाथ काट लेली? सुन न, तोरा पाबे के लेल अगर हमरा मौतो के सामना करे पड़े तो रानी हम कऽ लेबो, लेकिन जब बियाह करबो तो हम तोरे से रानी बियाह हम भी करबो। हम भी तोरे से बियाह करो, नहीं तो तोरा बिनु मर जेबो। ऐसे तू हमर छी हम तोहर छी। हमरा दुनू के कोई नहीं जुदा कर सके रानी, कोई नहीं जुदा कर सके। बाप रे बाप, यौ कते पियासल छै यौ। वएह तऽ कहि रहलियै हन, तखनी से जे है बोतल के बोतल पिए नहि जाइ छियै। ओ गाछ यौ ई की कर रहल छियै यौ? ई की कर रहल छियै अहाँ सब? आय ई की कर रहल छियै? पानि पिया कऽ अहाँ तऽ बता भऽ गेलहुँ हन। बेचारा के गल्ला सुखि गेलै। कलाकार सबके प्यास लागल छलै, अहाँ पानि नहि पियलियै, ओ ताहि दुआरे महाराज, देखियौ, दू तीन बोतल पिया देलियै। जानै छी। अरे ई भी पियलकै 6 बोतल आ हम पियलियै 3 बोतल। हाँ। पूरा 9 बोतल पानि पिया देलियै। के तऽ सब कलाकार पियासल रहे ने। एकटा कलाकार थोड़बे है, ओहिमे ढोल वाला है, पिपी वाला है, गोबे वाला है की। यौ आँय? सब पानि हिनको शायद प्यास लागल छै, देखै छी। ओ अहाँ पानि पीबै की? आब की पानी पियाब, एकरा तऽ सुति गेबे के जरा देलियै, आब हमरो 2 बाल्टी पानि ढारि दिअ। हाँ जी आओ रे बुढ़िया। की भेलै यौ? तोरा हम पहिले ही कहने रहियौ जे भलाई नहि ढारे सबके। हाँ। पानियो पी लेली, पिया देलियै आ देखी ई बेचारा जे हमरा सबके डाँट दबा रहलौ। वएह ने उल्टे झाड़ छै यौ, भलाई के दुनिया नहि छै, अहाँके भलाई के। बाबू आँय? खिड़की मारे रखलियै। हाँ। दीदी ना बाजा वाला संगे बियाह कऽ लेलकै। हैं? बाजा वाला संगे बियाह कऽ लेलकै? हाँ। गे ने, गे ने, गे ने। रुक ना रे, रुक ना, दाँती लागि गेलै रे। यौ की भेल? उठू ने यौ। कहाँ गेलै छौरी गे? गे छौरी कहाँ गेलै? गे कहाँ गेलै गे? गे दाइ गे। दीदी गे। कहाँ छै यौ? गे। बाबू दीदी नहीं है। कहाँ है? ई झूठे कहि देलकै। बुझ पड़ैया दीदी बड़ी मार भऽ गेल। लेकिन एतै रहे बैठल। बड़ी मार कहे भाग गेलै होय। अरे ठीक है कहै छै झूठे। देख ज्यादा दूर नहीं गेल होता है, बुझली कि नहीं? वो रास्ते में होता। चली चल, चली चल। दीदी गे। गे गाय गे। कतऽ जाइ छी यौ? हाय की बढ़िया बाजा के पाइ दिअ ने। अरे अतना रहो। अहाँ बता भऽ गेलहुँ हन। की भेल? हैं? अहाँ के बाजा वाला जे हमर बेटी के लऽ कऽ भागि गेल हन। हमर बाजा वाला? हाँ। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।